हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। आब अहाँ कहबै यौ कि बेर बेर अहाँ धन्यवाद किएक दै छी? एहि दुआरे कि अहाँ परमेश्वरक वचनके सुनि रहलहुँ हेँ, हरखित भऽ रहलहुँ हेँ आ परमेश्वरक वचनके गहराइके दिस बढ़ि रहलहुँ हेँ। ताहि दुआरे हम बेर बेर अहाँके धन्यवाद दै छी आ हरखित भऽ जाइ छी अहाँके धन्यवाद दऽ कऽ, किएक तऽ परमेश्वरक पवित्र महिमामे अहाँ आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी कि जे किछु अहाँके लगमे अछि सब किछु परमेश्वरके महिमाके लेल छनि। यशायाहक पोथी जहन हमरा लोकनि पढ़ै छी तकर 43 अध्यायके 21 पदके पढ़ै छी, ओतऽ लिखल गेल अछि कि परमेश्वर एहि दुआरे मनुख जातिके सृष्टि कयलखिन जाहिसँ मनुख जाति हुनक गुणानुवाद करे। एहिठाम एकर मतलब इएह भेलै कि मनुख जातिके सृष्टि जे पिता परमेश्वर एहि धरती पर करलखिन आर दोसर कोनो काजक लेल नहि, सिर्फ आ सिर्फ परमेश्वरके महिमाके लेल कयल गेलै। एकर मतलब ई तऽ नहि भेल कि अहाँ बैस कऽ रहबै, किछु नहि करबै, कहबै कि यौ तब तऽ हम दिन भरि बैस कऽ भजन करै छी, हमरा भोजन भेट जायत, ई बाजि सकलहुँ हेँ, ई बात नहि। परमेश्वर बता रहल छथि कि अहाँ काम करैत कालमे भजन कऽ सकलहुँ हेँ, अहाँ चलैत कालमे भजन कऽ सकलहुँ हेँ, अहाँ लिखैत कालमे भजन कऽ सकलहुँ हेँ, अहाँ जे किछु करै छी, शिक्षित छी तऽ शिक्षा दऽ रहल छी, जँ अहाँ शिक्षक छी तऽ शिक्षा दैत कालमे अहाँ प्रभुके महिमा अपन हृदयसँ कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँ मान लियौ गृहिणी छी, खाना बना रहल छी तऽ खाना बनबैत कालमे अपन हृदयसँ प्रभुके महिमा दऽ सकै छी। एहि दुआरे प्रभुके अहाँके सृष्टि कयने छथि। जे किछु गुण परमेश्वर अहाँके देने छथि, मान लियौ अहाँ नीक गाबै छी, अहाँ नीक बजबैत छी, अहाँ नीक कलाकार छी, तरह तरहके गुण अइ, अहाँ खूब नीक अभियंता छी, अभियंत्रण सम्बन्धी जतेक काज अछि ओहिमे अहाँ खूब निपुण छी, ई सबटा गप अहाँके के देने यऽ? ई सबटा गुण अहाँके जिंदगीमे के देने यऽ? ई सबटा गुण परमेश्वर पिताके एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके द्वारा अहाँके जिंदगीमे पिता परमेश्वर देने छथिन। तहन ई सबटा गुण एहि द्वारा देने छथिन जाहिसँ हुनक महिमा भेटनि आ मनुख जाति जे एहि धरती पर छथि हुनक कल्याण हुए। परमेश्वर चाहैत छथि कि एहि धरती पर केओ दुखित नहि रहथि। ओ नहि चाहैत छथि कि एहिठाम केओ बीमारीसँ, केओ गरीबीसँ आ तरह तरहक बातसँ एहिठाम पीड़ित भऽ कऽ, अर्थात एहि धरती पर पीड़ित भऽ कऽ अपन जिंदगीके अन्त करनि। मुदा ओ चाहैत छथि कि जे किछु अहाँ कऽ रहलहुँ हेँ, जे किछु अहाँके हृदयसँ भऽ रहल अछि, अहाँके हाथसँ भऽ रहल अछि, ओहि सबटा बातमे परमेश्वरके महिमा भेटनि। हमरा लोकनि कुरिन्थियोक पत्रीमे एहि बातक देखलहुँ। कुरिन्थियोक पोथीमे एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कुरिन्थियो कलीसियाके कि अहाँ जे किछु कऽ रहल छी परमेश्वरके महिमाके लेल करैत रहू, किएक तऽ परमेश्वर एहि दुआरे अहाँके सृजन कयने छथि। सांसारिक रूपसँ ओहि महिमाके विषयमे, ओहि गुणोके विषयमे जे परमेश्वर अहाँके देने छथिन तकरा पर विचार करियौ। परमेश्वर किएक अहाँके नीक शिक्षक बनौने छथि? परमेश्वर किएक अहाँ बड्ड नीक अभियंता बनौने छथिन? परमेश्वर किएक अहाँ नीक चिकित्सक बनौने छथिन? परमेश्वर किएक अहाँके नीक अधिकारी बनौने छथिन? एहि दुआरे कि अहाँ काजक लऽ कऽ, अहाँ काजक द्वारा हुनका महिमा भेटनि। एहि बातक हम बेर बेर आजुक दिन अहाँसँ बाजि रहल छी कि जे किछु अहाँके लगमे अइ, जे किछु प्रभु अहाँके देने छथि, ओ सबटा चीज एहि दुआरे ओ देने छथि कि अहाँके काजसँ, अहाँके जिंदगीसँ परमेश्वरके महिमा भेटनि। एहि द्वारा परमेश्वर पिता अपन एकलौता पुत्रके एहि धरती पर पठौने रहथि। दोसर भाषामे जँ कही तऽ हम बाजब कि ओ स्वयं पूत बनिकऽ एहि धरती पर आबि गेलखिन, जाहिसँ मनुखके एहि बातक विश्वास भऽ जाय कि परमेश्वर हमरा बना कऽ छोड़ि नहि देने छथिन, ओ हमरा सङ्गे छथिन। ताहि दुआरे ओ चाहैत छथि अहाँसँ वा हमरासँ, मान लियौ बहुत किछु परमेश्वर पिता अहाँके लेल कऽ रहल छथि, तहन किछु ने किछु तऽ हमरो बनै छनि कि हमरो लोकनि करियनि। तऽ हमरा लोकक इएह करबाक अछि कि हुनक गुणानुवाद करियनि, हुनका महिमा दियनि। जे किछु अहाँके लगमे अछि, मान लियौ अहाँ खूब मंचके नीक कलाकार छी तऽ अपन कलासँ परमेश्वरके महिमा दियौन, जाहिसँ हर बातमे प्रभुके महिमा अहाँके जिंदगीमे पूरा हुए। प्रभुके आनन्द हम चाहैत छी कि सदिखन अहाँके सङ्गे आओर अहाँके परिवारक सङ्गे बनल रहैक।